गोलगप्पा। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। हिंदुस्तान जिंदाबाद। हेलो गाइज, नमस्ते, गुड इवनिंग। सम्पूर्ण गोटा के टाइटल देख के तो अहाँ सब बुझि गेल हेबै कि आइ कथी के ब्लॉग है। तो हाँ साथी सब, ई गोलगप्पा के सरप्राइज बर्थडे के ब्लॉग है। आइ गोलगप्पा के हैप्पी बर्थडे है, तो हम सब जा रहल छी। तो गाइज ओकरा पते नहीं कि हम सब सेट पर जा रहल छी। एक्चुअली वो शूटिंग सेट पर है और हम सब पूरा देखियो हाथ हिला रहल है दुनू लडुआ और आठी। हम सब पूरा टीम जा रहल छी और आर गोरा चलि गेलै, आर गोरा आबऽके बाकी है। ओकर बर्थडे मनाबऽ, सरप्राइज बर्थडे। गाइज हम सब अपन सेट पर चलि आयल छी। आइ चलू ने, अब हम चलिए के जायब, अहाँके कष्ट नहि करऽ पड़त। हम चलि देखी ई एकरा देखी, बदमाश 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 रॉकी। चलू, आइ दिनेमे छुट्टी कऽ लेने छली, लेकिन गोलगप्पाके बर्थडेके दुआरे हमसब फेरसँ अयली एतऽ तैयार भऽ कऽ। चलू अहाँ सबके बर्थडे बॉयसँ भेटबै छी, से कथी करै हइ अहाँ सबके हम देखबै छी। चलू देखो गाइज, हम अहाँके घास पतारमे लऽ जाइ छी। गमछा लगा कऽ बैसल है गाइज। तू हमरा कैला पीछा करै छी? हम कहली ना I have boyfriend, I am married, don't follow me please. आय सूख गयो रे, सूख गयो। कनी मुँह देखाओ केना अवस्था में। हैप्पी बर्थडे गोलगप्पा। अथी छलै कि ना? I thank you तऽ कहू। Thank you कहली। Welcome अतऽ कहू। अथी ई अथी लत्ती छलै कि ना, तेकरा अथी बना देलियै। कथी बना? पर चढ़ा दै छी। चढ़ा दै छी। एकरा कामे के पड़ल। फील नहीं भऽ रहल। फील नहीं। चल उठो, चलू ना नहा लियौ। चल नहीं लिए तऽ ए एते गर्म अथी काका खोटा ई साइड से गाड़ी। Thank you aunty. हम सब अयली अहाँके लागी। अथियो में छीटऽ पड़तै ई पर ना धर दो। देखो गाइस, सब सुखा गेल। एते गर्मी है, 43 डिग्री टेम्परेचर है सेल्सियस, कुछो नहीं है। देखियो तो पानी धरते धरते बड़ सुखा है, पूरा माटी सुखा गेलै गाइस। माटी कहै छी, हमरा सबके पोखरि सुखा गेलै दुनू। एकटा में तो कनी मनी पानी हेबे। हां, सबसे बेसी रख। देखियो गाइस, हमर पतिदेव के अहाँ सब देख रहल छी कथी कर रहल छलियै, कथी करऽ लगलै। मतलब ओकरा एक सूखा जमीन देखलक ई नहि, किसानी ओकर अंदर के बाहर चलि अबियो और काम करऽ लगी सीधा, सब चीज बिसरि कऽ। लिया। अहाँ तऽ भऽ सकैए कि आब सुखाय लगल। हां, किसानी करै छी। आ हम सेल्फी लै छी। रास्ता देख रही है सखियां, आंख नींदों का ये तो है बस झूठी सपना, सपना क्यों नहीं आए। एकरा था हमरा मन से गदर देखा जाके मन छल ये सबको के नहीं मिलते। तो क्यों नहीं गए? अरे क्या बेर क्यों नहीं गए तुम? वो पता हैंड पंप उखाड़ता तो तुम जाते ना। हॉल जे रिलीज भेल थी हॉल में नहीं देखने। बाल दीदी अहाँके आँखि लाल भऽ गेल छै। हाँ मैं चुड़ैल हूँ। ले ले, वो फिल्म मैं रिलीज भेलै चुड़ैल ने। हूँ, ज्यादा जोर से बोलती हूँ तो मेरा हॉल में तऽ हमहूँ सब नहि देखने छी। बच्चा जो है वो जोर से लात मारता है गाइस। ओ बुझाय चलबै छी एहि दुआरे जे पार्ट ज्यादा जे जोर से देखते ने बोलने पार्ट पर 2 वो के इंतजार। बोलता है चुप, जागरूक। Get lost. अहाँ thank you. ठीक है ठीक है, जते कि बाप रे ओते जमाना के हिट My छै। pleasure, mention not. Sunny Deol आब बूढ़ भऽ गेल हेतै, आब दोसरो हीरो के लेने छै एहिमे। ओकर बेटा वएह है। सनी देओल अहाँ में कथी अंतर? और 2.5 किलो की हाथ पड़ेगा ना तो पता चलेगा। My God, भर मुँह थूक देल के कुत्ता कुत्ता। अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। ए 3 बज के गल दे न अगाडि। ये 2.5 किलो का हाथ है कातिया, सब किसी में पड़ता है तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। काजल किरण तुम मेरी हो किरण। के छलै? किरण तुम मेरी हो किरण। मामी। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद। बड़का वाला फोन करला बाहु बाहु कर छै। हिंदुस्तान जिंदाबाद। ई गदर फिल्म के अखन अथी है गाइस, कथी कहू, एकटा शो में सनी देओल के देखने चली, बाप रे हिंदुस्तान जिंदाबाद है, जिंदाबाद था और जिंदाबाद रहेगा। देख नीचा देख अविनाश, नहीं तो पछाड़ पीछे से देख, पछाड़। निकलेगा। नहीं आ गेलै। हम पता नहीं अच्छी वएह करिए रे, फाटि लगवा हमरा में हागने छी। गाइस कनी देर में केक कटेतै, कन के देर बाप में रे बाप, देखियो चारिटा फेस्ट कोन कोन एलो देखा त। नहीं रूम पर है। कनी देर में केक कटेतै गाइस। रूम पर एगो फेस्ट हमरो दऽ दे ने, जे चारि चारि 1000 में चारिटा एलो ताहिमे से एकटा दऽ दे, आ 4 गुना में से 1 गुना हम तोरा 250 रुपया। गोलगप्पा, रॉकी देखिए, रॉकी के देखिए, गोलगप्पा। रॉकी अटेंडेंस। ये रॉकी के हला के चल देखली हे। कतऽ गेली? आओ आओ, हम लगे तो सब गोरा ताली बजेब। हाँ ला बर्थडे टू you Gopa, गोलगोपा। ला बार एकरा बाद कर दी। कोई बैठ सके नहीं। अभी जाई जाओ दुगते माता ताली मार के है। दुगते माता यो बड़ हवा चले। ला ला birthday to you, happy birthday to you, golgappa, happy birthday to you golgappa. Last में ना करा पड़ेगी। गोलगप्पा गोलगप्पा हैप्पी बर्थडे गोलगप्पा, गोलगप्पा गोलगप्पा हैप्पी बर्थडे गोलगप्पा। हैप्पी बर्थडे हाथी पादे पुई पुई, हाथी पादे पुई पुई, हाथी पादे पुई पुई पुई। हमर नाम कहिए। हाथी पादे पुई, हाथी पादे। ए बर्थडे है। नहीं हाथी। I am the start. अरे एकरा नहीं लगा भी, इन्फेक्शन हो जाबरा। जा लगा रे। नहीं को लगा भी, हां भऽ गेल तो लगा लगा। अब तुम जियो हजारों साल, तुम जियो हजारों साल की दुनिया याद करेंगे, हम हैप्पी बर्थडे मनाएंगे हर साल की दुनिया याद करेंगे। कभी हंसियों का पर्दा न छोड़ना, कभी हाँ, सोच समझ के नीक से काज करू। साला भर पर मने बौरे। हां हैप्पी ऊपर चढ़, ऊपर सर तू गोर लगी सर बिता गोर नहीं लगे छै, चप्पल ले लिया हम अपन रॉकी के मारने छै। गोर भीड़ लगा तोर गोर लगले हमर चप्पल चप्पल दे। भैया नहीं लगा, भैया मुंह में नहीं लगा। God bless you, God bless you, God bless you. ऐसे नहीं कोनो बात। गाँव घर में कहे न है एकटा हमर बौआ फूकना दऽ दियौ दीदी। बौआ निकल दी तब ना। Thank you. Twinkle का ट्विंकल का खेल खेल का बौआ फरल गया। ए जय खाना बेटी के किया। भाई बड़े ट्विंकल साइड छलै ओही द्वारे ओकरा मारै छै, मेन कारण ओही द्वारे मारै छै, साइड छलै। सिखबै त मारे इसको ज्यादा लगाओ। साइड में आबै छै, साइड में। इन्फेक्शन अथी के फेशियल करबै लिया, हमारा कोई फेशियल करबै लिया। दूध सब नहीं बुझली, बहुत नीक होई। हैप्पी बर्थडे। ये गुलाब दीदी। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। बजे कनी एहि पर, एहि पर, एहि पर, एहि पर बाकी हम सबके कहली बचावे त हमरे पोइ देलकै गो। अंजू के शर्ट फोहरे ने पोछि दै छियै ईमानदारी पूर्वक। नहीं कोनो बात, बुझलु बा? ए छोड़े का नहीं। साले अभी नहीं डराऊंगा ले। अरे ओकरा मुंह में नहीं लगे बेसी, ओकरा अभी इन्फेक्शन पाप भ गेल। लगेगा, पाप लगेगा, पाप लगेगा। ए सब कोई ना happy birthday to you, happy birthday to you. Anisha के ले, मनीषा के हम तोरा जा बेच गेला लगवा वाला बात नहीं तो जीतिया भरि मुँह अभी। शरम लागल त हमरा। मारे झूठे कहली फेशियल करबेलिए तैयो नहीं बचलिए। हैप्पी बर्थडे। हम करेंगे। झूठा से से निकलल छै। तो फिर आओ पीपी भैया आवा ना, लगाओ। पीपी भैया आवा ना, पर पर लगा दिया। भर के खुआ, भर मुंह आ मुंह में लेप दिया, लेप दिया पीपी के। तू नहीं आओ, गेट लॉस्ट। पिपही के दिया मुंह में लगाई। पीपी देलकै गिफ्ट बनाय। बजे कनी केस में पड़ी निमन। पीपी के ई केस बढ़ाए तब दियो बर्थडे के केक लगाए। आइ दही हमरा गिफ्ट बाकी है। हां ए पोपट सर के गिफ्ट सब गोटा देलकै गिफ्ट। आ दू बेर औरो तो रिचार्ज कर देबो जी। ला दू बेर के गिफ्ट घर सब घर का हमरा सबके गिफ्ट रह गेलै उधार। हम तऽ काल्हि परसू देब। काल्हि नहि, काल्हि हमरा लग कुछो नहि छै, परसू देब। मलाई त बर्थडे में आउँछ भनेर थाहा नै थियो। ओके गाइस, गोलगप्पा के बर्थडे ब्लॉग इधर ही समाप्त होता है। दीदी अब ये केक के खेते हम सन्जु को लागि राखिदिनु। दीदी हमको इनका कारी सिकरी खुआ वाला फूल दे दू। तोरा कारी सूट न करतो। लाल खैया लाल। हाँ लाल परी भ जइबे। तो फिर से हैप्पी बर्थडे गोलगप्पा। सब सब गोटा ओकरा ब्लेसिंग्स दियो, विश करू और हाँ? आगे बढ़े, नीक काम करे। हाँ, आगा बढ़े, नीक काम करे, हौसला दियो। सब गोरा कमेंट करियो कि बढ़िया से काम करे, आगाड़ी केकरो चक्कर में नहीं पड़े। आय केकरो चक्कर में नहीं परे। उमर से सिखाबे गाइस, ककरो चक्कर में नहीं पड़े। हाँ मतलब सबके इज्जत करे, इज्जत देबै तब अहाँ पेबै। ताहि दुआरे एते कहैत हम केक खाइ छी और हम सबके देखियौ guys. Thank you so much my god. Rimki कह my god, my god, my god. Okay guys, good night. Thank you so much for watching my this blog and happy birthday again. Bye bye bye, good night.